बाबा दिहलस टीकावा आब देखी हमर चा अकेला महिला आंगन में छै, क्यों नहीं छै पुरुष। अब एकरा भ्रमित कऽ के हम एकर सब गहना गुड़िया जते है सब हम छीन लेबै। अरे निरंजन, ए बाला, ओ बाबा, ए अगर पूछले अहाँ घर में किया चल एलियै? ए बालक, तोहर किस्मत बहुत चमके वाला छौ, तोहर भाग्य, तोहर लालाट बहुत चमकै छौ। हमर किस्मत? हाँ। हमर किस्मत चमके वाला तू छै? बहुत भाग्यशाली हमरा कोनो छै। लॉटरी लागि गेल छै जे अहाँ कहै छी तोहर किस्मत चमके वाला छौ? नहीं, लॉटरी तऽ अब लगतो तोरा। अब लॉटरी? हम केकरो आंगन लॉटरी में लगे वाला नहीं है जाइ हमरा? छियै। हम बाबा, हम कहै छी हमरा आंगन में कोई नहीं छै, अहाँ चलि जाउ एतऽ से, कियाकि हमर ससुर गेलखिन हँ बथानी पर, बुझलियै ना? हमरा घर के गार्जियन नहीं छथुन, चलि जाथुन एतऽ पर से। एना हमर घर के गार्जियन अयथुन तऽ हमरा बजथिन। ऐ तोरा पर किस, तोहर तऽ किस्मत खराब छौ, तू एना बोलै छी। अरे तोरा पर साक्षात एलो हन देखी भंडार भरै लए आ तू अपना ठुकराबै छही, एना नहीं कर। बाबा। अरे तोहर किस्मत चमके वाला छै, हम देख रहलियो हन, तोरा पर खूब पैसा हेतौ, खूब कोठा झरोका बनि जेतौ। पैसा? हाँ, खूब कोठा झरोका बनतौ। बाबा, हम अहाँके प्रणाम करै छी, अहाँ एतऽ से चलि जाउ, कियाकि हम घर पर अकेले छी। देख देख, तोरा घर में एगो शैतान के वासना लेन हो। जते तोहर घर वाला कमावे हो बरकत नहीं होय हो, तोहर ससुर कमावे हो बरकत नहीं होय हो, केतबो बना सोना लै से घर में बरकत नहीं होय छौ। बोल, ई बात सत्य है कि नहीं? गेदाइ गेदाइ, ई बात तऽ बाबा ठीके कहै है। हमर घरवाला कमाइ है तऽ एकटा रुपैआ नहि बचै है, जे आइ तक कहियो घरो दुआर नहि बनेली है एकटा। आ ससुर जी हमर कमाइ छथिन, ओहो बथानी पर रहै छथिन, खेती बाड़ी 100 काम करै छथिन, तब हमरा पैसा नहि बचै है। बाबा लगै है ठीक बात कहै है। है तोरा घर में शैतान वासना ललन हो। हाँ, तोरा कोई चीज के बरकत नहीं होय दै छौ। तोर घर वाला बार बार बीमार पड़े छौ ना, तोर ससुर बीमार पड़े छौ ना, तोर ई बात माथा तऽ में बाबा दर्द ठीके रहै छौ। कहै है। हमर घरवाला के एनी टाइम झुरझुराइते रहै है, कहियो नहि मोन ठीक रहै। बाबा एतऽ आबू। देख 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 देख, यहाँ पे बुझायो कुछ हो, ऐसा चीज, ऐसा चीज कुछ हो त्याग तोरा घर के विनाश करतो, विनाश करतो। हमर कहना मानबे तो हमर बात सुन, जे जे हम तोरा कहबो से से करे पड़तो, तब तोहर घर जाके ठीक भ जेतो। बोल, चाहे छी घर ठीक करे ला? बाबा, अहाँ जे बात कहलिए है उ बात बात तऽ सही में हकीकत छै, लेकिन बाबा हमरा की करे पड़तै जे हम अमीर भऽ जेबै, पाइ वाला भऽ जेबै हम? देखी, तू अमीर जरूर हबी, जे जे हम कहबो उ तोरा माने पड़तो, करे पड़तो। बोल, राजी छही? बाबा, हमरा पास तऽ ओते धन दौलत नहीं है, जे है से हम करे ला तैयार छी। है तोरा पास जहाँ किछु हो वएह से तू बाबा के खुश करही, बाबा तोरा आशीर्वाद देतो, एक पत्थर देतो, उ पत्थर के लाल कपड़ा में बांध कऽ तू घर में बांध दही कतौ पर, देखी तोरा घर में एकदम तरक्की होए लगतो, तोर जे घर वाला जे कमेतो उ पैसा बचे लगतो, तोरा तबियत ठीक भऽ जेतो। बाबा, कहली कि हमरा ऐसन की करे पड़तै जैसे हम अमीर भऽ जाओ, पैसा वाला भऽ जाओ, हमरा पास धन दौलत रहे, हमर बाल बच्चा, हमर घर वाला, हमर ससुर सब निरोग रहे? है तू जो तू घर के बीच बीच में से मट्टी उठा के ला। हाँ। जल्दी ला, आ कनी गंगा जल ला, आ नहीं गंगा जल हो तो कनी शुद्ध जल ला, जल्दी ला। ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा। अब बुझाए है हमारा चंगुर में ई फंसे वाला है। जल्दी से अपना चंगुर में एकरा लऽ के सब गहना गुड़िया लऽ के यहाँ से रफू चक्कर आब हो जेबै। हमरे नाम है ना खेलरा बाबा। लिअ बाबा। हाँ, ले ले, ला ला ला, देख देख देख, अब शैतान शैतान एतो ओतऽ पर आ शैतान एकदम नाचतै। देखी विकराल रूप हो गे। हट, ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा। कनि जल ला। ओम भूर भट स्वाहा। देख अब ओम जय काली, जय महाकाल, जय महाकाल। ले सुन, तोरा किछु दान करे पड़तौ। दान करे पड़तै? हाँ। की दान करे पड़तै बाबा? देख तोरा पास पैसा हो? बाबा हमरा पास तऽ पैसा नहीं है, जेहे कुछ गहना गुड़िया बनैले छी वएह टा हमरा पास है, ओहिके अलावा हमरा पास किछु नहीं है बाबा। बस किछु बस नहीं है। बुझ गेलियौ, बुझ गेलियौ। जहाँ कुछ हो गहना गुड़िया जल्दी ला के यहाँ पर चढ़ाई, तब जाके ई तोरा घर में जे ये काल वासना लेन हो ई शांत हो दो चढ़ाई। तो क्या कि काल देवी के गहना गुड़िया चढ़ेबै तो काल देवी तोरा आशीर्वाद देतौ और तोरा घर में पूरा सुख शांति हेतौ। जल्दी कर, विलम्ब नहीं कर, जल्दी जो। बाबा कहलहुँ कि हमरा घर में ना सास है, ना ससुर है, ना घर वाला है घर पर, हम ओकरा बगैर हाजिरी में अहाँके ई सामान सब दे दे तो हमरा घर वाला मारत, ससुर गंजन करत। है तू केहन बात करे छै? फिर बाबा के नाराज करे छै तो बाबा चलि जेतौ तो देखिया तोहर घर वाला मरि जेतौ। घर वाला मरि जेतै? हाँ। ई अहाँ की बाजि रहल छी बाबा? सही कहै छियै हम। अगर हमर बात माने है जल्दी कर, अब टाइम नहीं छै, कियाकि अब यहाँ के धरती देख गरम हो रहलो हन, तोर आंगन गरम हो रहलो हन। बाबा अहाँ तऽ हमरा बहुत बड़का मुसीबत में डाल देली है, हम की करू की नहीं करू हमरा की समझ में नहीं आवे है बाबा। तू चाहे छी कि हमरा घर में सुख शांति हुए, बरकत हुए, तो कह जना कर जना जना कहलियो हन। हम तो चाहे छी। ठीक है बाबा हम लेके आवे छी गाना। जल्दी लके आ। अब तो चंगुर में फंसल, जल्दी से ला, जल्दी आ। लिया बाबा। हाँ। छोड़ छोड़। हाँ ई भेलै ना, ई ले, ई ले, ई दुनू पाथर के राख आ लाल कपड़ा में तू एकरा जल में डुबा के लाल कपड़ा में बांध दे, घर में सब बरकत होतो तोरा घर में। ठीक है बाबा। बरकत होतो। हम बांध देबै। जय काल लेकिन भैरव। हमर ससुर जय। अखन तक नहीं अइले हँ। कतऽ अब हम रहि चलै गेलखिन? छियौ। नहीं रहि गेलखिन, हमरा किछु समझ नहीं आबैया। कनिया, बाबूजी कनिया। आबि गेलखिन। ई ककरा बैसा लेलियै? मदारी के। बाबा छथिन। नहीं, बाबा ई छी, कहै मदारी छथिन छी। कि सुन तो है। बाबूजी। अहाँ तऽ आओर बचि गेल, महा खराब छी। कहै छथिन कि अहाँ के घर में कोनो चुड़ैल के वास है। तै हमरा नहीं सिखाओ, ई बाबा सब छै, ठकरवा बाबा सब छै। अहाँ के घर वाला एकरा ले सीधे बके अहाँ के फेंक देब। ससुर नहीं नीक रहै, अहाँ के घर वाला लिटन झुरझुराइत रहै, तै दुआरे अहाँ के ई पत्थर देलियै, लाल कपड़ा में बांध लेब आ कतौ चाय में टांग देबै। आहा। अहाँ बहुते अमीर भऽ जायब। आहा, केना से भऽ जायब? कहलखिन हमरा बाबा। बैसल रहू, अमीर तोते भऽ जाय, मेहनत नहि करू आ बैसले बैसले अहाँ अमीर भऽ जाय। बाबूजी की बजै छथिन? की बाजै छै? सबसे बेसी छै मेहनत करो सब होता है। ई बाबा सब किछु छै, ई ठकरवा बाबा छै। गाँव में के कते ने छीन छाड़ के मारि काट सुनलके हन। कहाँ से चलि बाप गेलै? रे कल बाप। कल तक कहाँ से चलि कहै गेलै? छै ने महिला सब पे पानी केहनो फेर गेलै। बाबा आबै छै आ तोते के बेर बुझै छै भगवान हमरा आबि गेल। बाबूजी तऽ ई बाबा के हम सबटा गहना गुड़िया सबटा दे देलियै। सब चीज दऽ देलियै? हाँ। अरे तोरी के, अरे तोरी के। हाँ बाबा, इहे सब कर रहे। ओए, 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 हे, इहे सब कर रहे। क्या है, क्या है? देखिए ज्यादा नहीं कीजिए नहीं तो हम शराब दे देंगे। आप शराब से कुछ नहीं हो सकता है, दे सकते हैं शराब। क्या हो देखिए जाएगा? बाबा को ऐसे ऐसे नहीं समझिए, बहुत साल पहुंचल बाबा है। एहन हन बाबा के भाई पाती पाती हम दागते हैं, क्या बुझे हैं? है, लाओ हमर गहना। दीजिए इसको सवाल। गहना लाओ हमर। हम नहीं मानते हैं बाबा का। दिया हमर गहना। निकल जा घर हमरा से। ठाई के ले ला खा। लू अपन पत्थर। लू। हमरा ठाके ले एहनो आबै। में के पैसा के। हमरा के 100 बेर कहली कि हमरा घर में ससुर नहीं है, घर वाला नहीं है। आँय, एक काज करै छी अहाँ या? ठाके वाला? बाप रे। ठकहरा बाबा? सब चीज गलती अहाँ के जा। कम से कम हमरो बचा ली तू। बाबूजी, हम बहुते कहलिए कि हमरा घर में बाबूजी अहाँ के कमाए पड़त। घर वाला नहीं छथिन, अहाँ चलि जाओ। ई हमरा अपना झूठा झूठा बात में हमरा भैया बाबा, भगते हैं कि नहीं भगते हैं बाबा? बाप रे बाप। हमरा से जे गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ देथिन। हम की कहब, अहाँ सब की लुटा देबै घर के। नहि बाबूजी, बुझै छै भगवान आबि गेलै, जे गाँव घुमै छै से नहि बुझै छै केहन बाबा सब रहै आब छै। ऐसन काम नहि करब हम बाबूजी। सबसे बेसी अहाँ खराब करै छी घर के, विनाश अहाँ करै छी आ झूठे के बाबा से देखबै छी अथी से। बाबूजी एते किया खिसियाइ तऽ छथिन? खिसियाइ वाला काम केलहुँ और चलि जाइए ने घरवला तऽ बुझै छियै नहाल भऽ गेलहुँ, उखला जे घुमैत रहलहुँ ककरो बजा की करिए बाबूजी, अब उ बाबा ऐसन ऐसन बात बजे लगलै, हमरा डर भऽ गेलक, ताहि दुआरे हम बाबा के बात में आबि गेलियै, बुझलियै? उ बाबा सब छै महा ठकरवा, तें अहाँके पढ़िया पढ़िया कहलक। बाबूजी हम मानै छी हम गलती कैलियै, लेकिन एते नहि गोसाथिन ने। गोसाइ वाला कामे करै छी अहाँ तऽ हम केना ने गोसाउ? अखन मोन होइया बेटा ओकर मारू, मगर कन्या लागि जेतै हम छोड़ि दै छी। बाबूजी की बाजि रहल छथिन? की बाजि रहल छी? ई पुतहु पर हाथ उठैथिन ई उचित बात छनि? बाप रे बाप। ठीक है, हम गलती केलियै, हम अपने आपके गलती के महसूस करै छियै, बुझलखिन ना? ठीक है। अहाँ सब की देखै छी? आँय देखलियै ना, हम ढोंगी बाबा सबके चक्कर में आके अपना सारा गाना गुड़िया बाबा के दे देलियै। ई उचित बात केलियै दर्शक बंधु? अही कहियौ, आँय हम गलती केलियै है ना? ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, जे गलती हम कैली है ओ गलती अहाँ सब नहि करब, कियाकि हमर ससुर समय पर आके हमरा गलती करे से रोकि लेलखिन हँ। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, जे गलती हम कैली ओ गलती अहाँ सब कखुनतो नहि करब, बुझलियै?